हेलो दोस्तों, अहाँ सब आज पढ़ब ट्वेल्थ मैथिली के 100 मार्क्स के अध्याय 2 जे छै सीमंतिनी। ठीक, सीमंतिनी और जकर लेखक छै महामहोपाध्याय परमेश्वर झा। ठीक, जकर लेखक छै सीमंतिनी के महामहोपाध्याय परमेश्वर झा। और ई 50 मार्क्स वाले जे ट्वेल्थ के जे बुक छै जाहिमे भी फर्स्ट चैप्टर सीमंतिनी जे चैप्टर छै, ठीक, और ये 100 मार्क्स के भी चैप्टर छै। ठीक, जेकि हम objective question and answer complete करब। ठीक, और ये एग्जाम के लिए, अहाँ के एग्जाम के लिए बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट छै, तो ई वीडियो को शुरू से लेकर अंत तक अहाँ जरूर देखब। तो चलू शुरू करै छी। तो एहिके पहले अहाँके बता दू, यदि अहाँ चैनल पर न्यू छी तो चैनल के सब्सक्राइब कर दियौ। ठीक, तो अहाँके और बता दूँ, तो अहाँ सब पहले जे एहिके सिलेबस नहीं देख लै छी, 100 मार्क्स के सिलेबस जाके देख लू, क्योंकि अहाँ सब पहले परीक्षाके तैयारी करै से पहले सिलेबस जरूर देखू, क्योंकि सिलेबस जे जकरा पता रहै छै ओ एग्जामके तैयारी बहुत अच्छे तरीके से कर पाबै छै। तो अहाँ सब जाकर सिलेबस जरूर देखू। ठीक, तो चलै छी क्वेश्चन कम्प्लीट करै छी, क्वेश्चन आंसर मतलब शुरू करै छी। तो पहला क्वेश्चन एहिके बोल रहल छै जे सीमंतिनी कोन कोटिक कथा थिक, मतलब बोलल छै सीमंतिनी कोन कोटिक कथा थिक। ऑप्शन ए सामाजिक, धार्मिक, शिक्षापद या आर्थिक। और ई जे क्वेश्चन छै इम्पोर्टेंट छै, एग्जाम में आब मतलब आबि गेल छै। ठीक, तो सीमंतिनी कोन कोटिक कथा थिक, तो बता दू एहिके पहला के आंसर भऽ जायत ऑप्शन ग भऽ जायत शिक्षापद्र, मतलब शिक्षाप्रद भऽ जायत। ठीक, 2 नंबर क्वेश्चन बोलल छै जे सीमंतिनी कथा लेखक के छथि। 2 नंबर क्वेश्चन बोलल छै सीमंतिनी कथाक लेखक के छथि। तो सीमंतिनी के कथा लेखक के छथि, तो 2 के भऽ जायत ऑप्शन ख महामहोपाध्याय पंडित परमेश्वर झा। ठीक, ऑप्शन ख भऽ जायत। 3 नंबर क्वेश्चन चलै छी। 3 नंबर क्वेश्चन बोलल छै जे राजा चित्रवर्मा कोन वस्तुक लालसा छलनिहि। की बोलल छै, राजा चित्रवर्मा के कोन वस्तुक लालसा छल। एहि चैप्टर छै बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट छै और बहुत थोड़ा ई चैप्टर के मैथिली में हार्ड चैप्टर मानै छै। किया तो ई जे मैथिली छै ई ज़्यादे संस्कृत 90% एहिमे संस्कृत भाषाके यूज भेलै। ठीक, और अहाँके यदि 50 मार्क्स वाले भी हम पढ़ेले छी, एहिके जे पूरा सारांश जे वीडियो होइ छै, पूरा कहानी भी बतेले छी। यदि अहाँ एहिके देखै चाहै छी तऽ 50 मार्क्स और 100 मार्क्स दोनों के लेल बराबर छै ई चैप्टर, जे अध्याय 2 छै, जैसे 100 मार्क्स के लेल, इसी तरह 50 मार्क्स के लेल मतलब अध्याय 1 छै। ठीक, तऽ अहाँ 50 मार्क्स वाले के देखब तऽ ओहिके भी एहिके कहानी पढ़लू, बहुत अच्छा कहानी छै, ओहिसँ बता दै छी। ओहिमे एक जे राजा रहै छै, ओकर राजाके नाम चित्रवर्मा रहै छै, ओकर बहुत सारे पत्नी रहै छै, जाहिमे बेटा भी रहै छै बहुत जादे, लेकिन ओ जे चित्रवर्मा राजा रहै छै ओकर मतलब पुत्री नहि रहै छै, तऽ बहुत जादे पूजा पाठ करै छै भगवानके। लेकिन फिर बादमे एगो जे पुत्री होइ छै जकर नाम रखै, 11 दिनके बाद पुत्रीके नाम रखै छै सीमंतनीति, जाहिमे एक जे बाबाके बुलाबै छै। ठीक, और ओ बाबाके भविष्यवाणी, पुत्रीके भविष्यवाणी जानै लेल बुलाबै छै, तऽ पुत्रीके भविष्यवाणी सब बताबै छै, बहुत अच्छा पुत्रीके बारेमे बताबै छै, लेकिन लास्टमे मतलब बाबा रुकि जाइ छै। ऐसे करके कहानी छै, बहुत बढ़िआँ कहानी छै। ठीक, तऽ मतलब कहानी सुनब तऽ बहुत अच्छा लागत अहाँ सब। तऽ हम एहिके जे कहानी तऽ जादे नहि बतायब नहि हम, कैलाकि जो ऑब्जेक्टिव क्वेश्चन आंसर कम्प्लीट करबाबै छी ने, मतलब करा रहल छी, तऽ कहानी बादमे हम बता देब। तऽ 3 नंबर क्वेश्चन बोल छै राजा चित्रवर्मा कोन वस्तुक लालसा छलनि, तऽ अर्थ, धन, यश, कन्या। तऽ चित्रवर्माके कोन वस्तुक लालसा छल, तऽ ऑप्शन घ भऽ जायत कन्याके, ठीक, मतलब पुत्रीके, तऽ 3 के ऑप्शन घ भऽ जायत। 4 नंबर क्वेश्चन बोलल छै जे चित्रवर्मा कोन ठामक राजा छलह। चित्रवर्मा कोन ठामक राजा छलह, आर्यवर्त, बिहार, आसाम, मगध, तऽ आर्यवर्त के। ठीक, चित्रवर्मा कोन ठामक राजा छलह, तऽ आर्यवर्त के। 5 नंबर क्वेश्चन बोलल छै जे नव ज्योतिषक स्वभाव केहन छलनिह, मतलब नव ज्योतिष के स्वभाव केहन छल, मधुर, कर्कश, तीव्र या कोमल, तऽ ऑप्शन भऽ जायत ग 5 के तीव्र भऽ जायत। 6 नंबर क्वेश्चन बोलल छै जे नव ज्योतिषी की भविष्यवाणीक की कयलनि, मतलब नव जो नव ज्योतिषी छै बाबा जे भविष्यवाणी की कयलनि, तऽ दीर्घायु, दीर्घ, ऑप्शन ए दीर्घायु होबाक, ऑप्शन बी सौभाग्यवती होबाक, ऑप्शन सी रानी होबाक, ऑप्शन डी 14 वर्षक वैद्य। तब 6 नंबर के भऽ जायत एहिके आंसर नव ज्योतिषी की भविष्यवाणी कयलनि, तऽ चौदहम वर्षमे वेदो जो नवज्योति छै भविष्यवाणी केलै कि चौदहम वर्षमे जो लड़की छै सीमन्त नीति ओ मतलब कि वेधवा विधवा भऽ जायत। ठीक, भविष्यवाणी केलकै बाबा। तऽ छओके ऑप्शन घ भऽ जायत। तऽ ई बहुत जादा इम्पोर्टेंट भी वी I question छै। ठीक, तऽ अहाँ एहिके क्वेश्चन याद कर लू। आओर वैसे हम कहानी ऐसे बताबै छी, अहाँ सब यदि पढ़ै छी अच्छा तरीके से तऽ पूरा यादे भऽ जायत। ठीक, आओर उसके बाद बता दै छी सात नंबर, सात नंबर क्वेश्चन जाइ छै। पहिले अहाँ सब चैनल पर न्यू छी, मतलब नया छी, तऽ चैनलके जरूर सब्सक्राइब कऽ दियौ आओर वीडियोके सभी जगह शेयर कऽ दियौ ताकि हमरो किछु एहिपर भऽ जायत। ठीक ने, तऽ अहाँ सब जरूर शेयर करू। अहाँ सब वीडियो देख लै छी ने, वीडियोके लाइक करै छी ने, किछु शेयर करै छी। तऽ लाइक करैसँ हमरा किछु होइ नहि छै, लेकिन एक तरहसँ मोटिवेट होइ छी, हँ इतना वीडियोपर इतना लाइक गेल छै। ठीक, तऽ जरूर लाइक कऽ दियौ आओर वीडियोके जरूर शेयर करू, क्योंकि एक वीडियो बनाबैमे हमरा ई वीडियो मैथिलीके स्पेशल वीडियो बनाबैके लेल 6 घण्टा एगो वीडियो बनाबैके लेल लग जाइ छै। ठीक ने, तऽ 6 घण्टा हम अहाँके लेल निकालै छी, तऽ अहाँ हमरा 5 6 सेकेण्ड निकालिके शेयर नहि कऽ सकै छी? तऽ जरूर शेयर करू। ठीक, सात नंबर क्वेश्चन बोलल छै, भविष्यवाणीके बाद नव ज्योतिषके की भेलनि? तऽ भविष्यवाणी करनेके बाद, मतलब भविष्यवाणी जे केलकै नव ज्योतिष, तऽ ओकरा की भेलै? तऽ लोभ भऽ गेलै, विस्मय भऽ गेलै, या पश्चाताप भऽ गेलै, या हर्ष भऽ गेल। तऽ पश्चाताप भऽ गेलै, मतलब पछताए लगलै। ठीक है ने, तऽ भविष्यवाणीके बाद नव ज्योतिष की भेलनि? तऽ पश्चाताप। तऽ ऑप्शन सातके ग भऽ जेतै। 8 नंबर क्वेश्चन बोल हो रहल छै, बोल रहल छै मतलब कि बूढ़ देवान खबासनीके की कहलनि? तऽ बूढ़ देवान जब खबासनी, एगो बाबा छलै, बूढ़ देवान खबासनी के की कहलनि? तऽ नौ ऑप्शन ए बोलल छै, नव ज्योतिषके असत्य कहलनि। जो बूढ़ बाबा छै, वहाँ पर बाबा रहै छै दरबारमे, तो ज्योतिषके बारेमे बोलल छै बाबा, मतलब जे बोले बाबा, मतलब ई बाबा बूढ़ देवान छलै ने वहाँके देवान मंत्री जकरा बोल सकै छियै, तऽ बाबाके बोलै बाबा असत्य गलत बोल रहल छै। या ऑप्शन ख बोलल छै, वृद्ध ज्योतिष ठीक कहलनि, जो बाबा छै ओ ठीक बोललै। या अनिष्ट योगक शान्ति उपाय, या किछु नहि। तऽ जे बूढ़ देवान छै ने, ओ खबासनी की कहलनि? तऽ बाबासँ पूछि रहल छै, जे नव ज्योतिष छै ओकरासँ पूछै छै अनिष्टक योगक शान्तिक उपाय, जे बोलै 14म वर्षमे वैधव भऽ जायत, विधवा भऽ जायत, तऽ एहिके कोइ उपाय बताउ। ठीक, तऽ अनिष्टक योगक शान्ति उपाय, तऽ 8के ऑप्शन ग भऽ जायत। 9 नंबर क्वेश्चन बोल छै कि षट कर्णो विद्यन्ते मंत्र, एकर की अर्थ अछि? मतलब अर्थ होइत अछि, मतलब षट कर्णे विद्यन्ते मंत्र, एकर की अर्थ अर्थ अछि? तऽ ऑप्शन क हो जायत, कानमे बात कहब। ऑप्शन बी, छओ कानमे पड़ल बात घोर घोल भए जाइत अछि। ग, कानमे मंत्र देब। घ, कनफुसकी करब। तऽ एहिके भऽ जायत की? तऽ बता दू, 9 नंबर क्वेश्चन बोलल छै, 9 नंबर छठ कर्णो विध विद्यते मंत्र के अर्थ होइत अछि। तऽ 9के की भऽ जायत? तऽ ख, छओ कानमे पड़ल बात घोर भऽ जायत। जे बात कानमे पड़ै छै ओ घोर भऽ जाइ छै, अनर्थ भऽ जाइ छै। ठीक ने, तऽ 9 नंबरके भऽ जायत ख। 10 नंबर क्वेश्चन बोलै छै, सीमंत नीति कोना बढ़े लगलीह? मतलब जे सीमंतनी कोना बढ़े लगलीह? तऽ मन्थर गतिसँ, मध्यम गतिसँ, शुक्ल पक्ष चन्द्रमा जकाँ, या विद्युत गतिसँ। तऽ 10के भऽ जायत ग, शुक्ल पक्ष चन्द्रमा जकाँ। ठीक, सीमंतनी केना बढ़े लगलै? तऽ शुक्ल पक्ष चन्द्रमा जकाँ। ठीक, तऽ 10के ऑप्शन ग भऽ जायत। 11 नंबर क्वेश्चन बोल रहल छै जे कनियाँक जन्मक कतेक दिनक बाद ओकर सीमंतनी नाम रखल गेल? तऽ कनियाँक जन्म, जे पुत्री भेलै जन्म, तऽ कितना दिनक बाद जे सीमंतनीति नाम रखल गेल? तऽ 11 दिनके बाद। तऽ की भऽ जायत? 11के ऑप्शन 11, मतलब ग भऽ जायत। ठीक, तऽ 11के ऑप्शन 11 भऽ जायत। 12 नंबर क्वेश्चन बोलल छै जे, हँ, 12 नंबर, ज्योतिषी लोकनि सभामे राजा की बजलाह? ज्योतिषी लोकनि सभामे राजा की बजलाह? जो ज्योतिष छै, जो राज्यसभामे की बोललै? सीमंतनी जन्म पत्री बनाउ। सीमंतनीक आयु की अछि? सीमंतनीके कतेक जन्म स्थानक योग अछि? सीमंतनी कर्म केहन छनि? तऽ 12के की भऽ जायत? सीमंतनी कर्म केहन छल? ज्योतिष लोक लोकनि सभामे राजा की बजल, मतलब ज्योतिष से जो लोकसभामे लोकनि सभामे राजा की बोललै? ज्योतिष से, मतलब कहैके मतलब राजा ज्योतिष से की बोललै? तऽ बोललै कि सीमंतनीके कर्मके बारेमे बताउ, भविष्यके बारेमे। ठीक, तऽ 12के ऑप्शन घ भऽ जायत। 13 नंबर, सीमंतनी शब्द की अर्थ होइत अछि? मतलब सीमंतनी अर्थ की होइत अछि? तऽ नारी पुरुष, नारी आओर पुरुष। तऽ सीमंतनीके जो अर्थ होइत अछि तऽ क भऽ जायत नारी। 14 नंबर क्वेश्चन बोलल छै जे परमेश्वर झाक जन्म कतऽ भेलनि? परमेश्वर झाक जन्म कतऽ भेलनि? तऽ तरौनीमे भऽ भेलै, दरभंगाके तरौनीमे परमेश्वर झाके जन्म भेलै। 15 नंबर क्वेश्चन बोलल छै जे परमेश्वर झाके जन्म कहिया भेलनि? तऽ परमेश्वर झाके जन्म कहिया भेलै? तऽ 1856। ठीक, तो दिसंबर 1800 सितंबर याद रखब। ठीक, सॉरी दिसंबर 1856 में याद रखब। उसके बाद 15 नंबर के ख भऽ जायत। 16 नंबर क्वेश्चन बोलल छै जे परमेश्वर झाके संस्कृतमे कतेक पोथी छपल अछि? जे परमेश्वर झाके संस्कृतमे कितने पोथी छपल अछि? तऽ 40टा। ठीक ने, परमेश्वर झा संस्कृतमे 40टा पोथी लिखले छै। ठीक, तऽ 16के क भऽ जायत। ठीक, उसके बाद 17 नंबर क्वेश्चन बोलल छै परमेश्वर झा निधन कहिया भेलै? जे परमेश्वर झाके मृत्यु कहिया भेलै, निधन कहिया भेलै? तऽ 17के भऽ जायत ग 1924। ठीक, तऽ अहाँसभ एहिके पी डी एफ लै चाहै छी तऽ पी डी एफ के लेल ले चाहै छी तऽ टेलीग्राम जे ग्रुप छै, टेलीग्राम जे चैनल बनल छै, ओ टेलीग्रामपर शामिल हो जाउ। टेलीग्रामके लिंक अहाँके डिस्क्रिप्शनमे मिल जायत। ठीक ने, इस ग्रुप मतलब टेलीग्रामके ग्रुप बना देले छी आओर इंस्टापर हमसे पर्सनल बात कऽ सकै छी, फेसबुकपर बिहार बोर्डसँ मतलब लेटेस्ट न्यूज पा सकै छी। तऽ ई सबपर जरूर शामिल हो जाउ, लिंक डिस्क्रिप्शनमे छै। आओर वीडियो अच्छा लागैत होइ तऽ मतलब लागल होइ तऽ अहाँ सब जरूर शेयर करू आओर वीडियोके लाइक भी कऽ दू। तऽ धन्यवाद।